टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत कार्यक्रम में अहाँके हार्दिक अभिनंदन कऽ रहल छी। परमेश्वर प्रत्येक मनुख के भीतर अपन जीवनक श्वास के दऽ देलखिन। यह लेल संसार के सभ जीव सँ बेसी ज्ञानवान छथि, मुदा जीवन में मानसिक रूप सँ असंतुलन आ अशांति के बीच जी रहल छथिन। यह लेल अहाँ के बीच सिलसिलेवार बाइबल के अध्ययन अहाँ के सेवार्थ प्रस्तुत कऽ रहल छी, जाहि सँ नीक जीवन जीवा के सही ढंग सँ अपना लियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के इजोत बनल रहैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम सँ कऽ रहलहुँ हेँ। जेना कि हमरा सब पछिला अध्याय के अध्ययन में देखलहुँ हेँ जे साधु पॉल दू प्रकारक लोकक विषय में कथा करैत छथि। एक प्रकारक लोक छलाह सांसारिक आर दोसर प्रकारक लोक छलाह आत्मिक। अर्थात एहि संसार में दू प्रकारक लोक छथि। आब आर एक प्रकारक लोकक विभाजनक रह कयल गेल अछि, तकरा विषयमे हमरा लोकनि देखबै कि ओ कोन तरहक लोक छथि। ई ओहि तरहक लोक छथि जे विश्वास करैत छथि आ दोसर तरहक लोक आर एकटा छथि जे विश्वास नहि करैत छथि। अर्थात यहूसँ बेसी नीक होइत कि एकटा विश्वासी छथि आ दोसर लोक जे छथि ओ अर्धविश्वासी लोक छथि। दोसर लोक छथि आत्मिक विश्वासी आ एकटा लोक आर भेलाह अआत्मिक लोक आ अपन कर्मसँ ओ स्वयंके दुखित तऽ करबे करैत छथि, दोसरोके अपन कर्मसँ दुखित कऽ दैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत रहैत छी। आब एहिठाम हमरा लोकनि एकटा बातसँ आजुक अध्ययन आरम्भ करब, ओ थिक कलीसियामे फूटक कारण। अर्थात कोन कारणे कलिसियामे फूट पड़ैत अछि तकरा ऊपर विशेष कऽ कऽ आजुक दिन हमरा लोकनि सीखब। एहि बातक एहिठाम साधु पॉल सिखा रहल छथि। हे भाय सब, हम अहाँसँ एहि रीतिसँ कथा नहि कऽ सकलहुँ हेँ जेना कि आत्मिक लोकक संगे कयल जा सकैत अछि, मुदा जेना कि सांसारिक लोकसँ और हुनकासँ जे मसीहमे नेन्हा छथि। एहिठाम साधु पॉल हुनका सभक बड स्पष्ट भाषामे बा कहियो कि कठोर भाषामे बाजि रहल छथिन कि हम अहाँसँ आत्मिक रीतिसँ कथा नहि कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ सब अखनो धरि मसीहमे नेन्हे छी, अर्थात अखन धरि अहाँ सब परिपक्व नहि भेलहुँ हेँ। तैँ एहिठाम हमरा सभक लग ओते प्रकारक के लोकक हमरा लोकनि देखैत छी जे अस्वाभाविक विश्वासी छथि, बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जे मुख्य रूपे अखन धरि विश्वासी नहि भेलाह आ हुनक विश्वास अखन धरि प्रभु यीशु मसीहमे पक्का नहि भेल छनि। हालांकि ओ मनुख विश्वासी तऽ कहाबैत छथि, मुदा ओ विश्वासी नहि छथि। विश्वासक संगतिमे तऽ बैस कऽ ओ विश्वासी कहाबैत छथि, मुदा सत्य रूपे अखन तक ओ विश्वासी नहि भेलाह। संगतिमे तऽ छथि, सीख रहल छथि, मुदा अखन धरि जतेक हुनका सिखबाक चाही ओतेक ओ नहि सिखले छथि। एहि बातक सुनि कऽ बहुत लोकक आश्चर्य होइत छनि कि विश्वासी लोकक मध्यमे बैसलाक बादो, हुनका संगतिमे रहलाक बादो अखन धरि ओतक लोग किएक एतेक अपरिपक्व छथि। अर्थात सोझ गपमे अहाँ एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि एखनो धरि मसीहमे ओ धियापुता बुझल जा सकैत अछि आ प्रभुमे एहि बातक ज्ञान हुनका अन्दरमे अखन धरि कम छनि। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि जाबे धरि हमरा लोकनि खोजनिहार नहि बनब ताबे धरि कोनाक परमेश्वरक ओहि वचनक विषयमे हमरा लोकनि एहिठाम सीख सकलहुँ हेँ। एहि प्रथम पत्रीमे तकरा बाद एहि प्रथम प्रभागमे अविश्वासी आ विश्वासी के बीचमे जे विश्लेषणात्मक अध्ययनक बतायल गेल थिक तकरा एहिठाम स्पष्ट रीतिसँ कहल गेल अछि। अविश्वासी आ विश्वासी दू तरहक लोकक हमरा लोकनि देखै छी, आर बीचमे एकटा लोक एहिठाम आबैत छथि जे अल्प विश्वासी छथि। हुनका अहाँ कोन श्रेणीमे राखबैक, यैह एकटा मुख्य विषय भऽ जाइत अछि। अतेक दिन रहलाक बाद, अतेक बातक सुनलाक बाद अखन धरि ओ सब विश्वास मे अपरिपक्व छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह संगे तऽ छथि, मुदा हुनका उद्धारक पूर्ण अनुभव वा अनुभूति नहि भेल छनि। विश्वासी तऽ थिकहुँ हेँ, मुदा जहन साधु पॉल अपन लिखबाक कालमे, लिखबाक क्रममे 12 अध्यायमे आबैत छथि तो अल्प विश्वासी हुनका सभक कहैत छथिन। ओ कहैत छथि कि हे अल्प विश्वासी, कतेक दिन धरि अहाँ सब प्रभुमे निन्हा बनल रहब। एहिठाम अपरिपक्वताक दिस विश्वासी लोकक इशारा कयल गेल अछि। अर्थात साधु पॉल कहैत छथि कि जतेक लोक प्रभु यीशु मसीह अपन अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, हुनका सभक ई काज छनि कि आब ओ नेन्हा नहि रहैक, मुदा प्रभुमे मजगूत भऽ कऽ, मजगूत बनि कऽ एहि काजक करैत रहैक। मुदा ओ आत्मिक वरदानक विषयमे कथा करैत छथिन। 12 अध्याय के 1 पद में ओ एहि बातक साथ अपन प्रवचनक आरंभ करैत छथि। ई विश्वासी मसीह अखन धरि पूर्ण विश्वासी नहि भेलाह, तें पौलुस एहि तरहक मसीही के अल्प विश्वासी कहैत छथि, अर्थात अल्प विश्वासी वा अपरिपक्व विश्वासीक संज्ञा दऽ रहल छथि। अर्थात एहि तरह मसीह में जतेक गुण हुनका लग रहबाक चाही ओतेक गुण हुनकामे अखन धरि परिलक्षित नहि भेल छनि। जहन हमरा सब प्रभुमे छी आ हुनके संगे रहैत छी तऽ किएक नहि हुनक गुणमे हमरा लोकनि आगाँ बढ़बाक लेल प्रार्थना करी। बहुत लोक अहाँसँ कहत कि हम बड कोशिश कऽ रहलहुँ हेँ, मुदा हमर ज्ञान अखन धरि अधूरे थिक। ज्ञान सब दिन पूर्ण तऽ कहियो नहि होइत अछि, जेना हमरा लोकनि जानैत छी, मुदा हमरा सब पूर्णताक दिस बढ़ि सकैत छी। जेनाकि साधु पॉल कहैत छथि कि हम दौड़मे सम्मिलित छी आ ओहि इनामक लेल दौड़मे दौड़ रहल छी जे इनाम हमरा सभक लेल प्रभु यीशु मसीह ठहरौने छथि। तहन साधु पॉल हमरा सभक ओहि दिस इशारा कऽ रहल छथि कि अहूँ सब ओहि दौड़मे सम्मिलित भऽ जाउ जाहि दौड़क विषयमे पिता परमेश्वर हमरा सभक सिखा रहल छथि। धियापुताक अन्दर जे बात होइत अछि, अर्थात जेना ओ अभिव्यक्ति करैत छथि अपन प्यार के, अपन दुलार के, अपन विश्वास के, कालांतर में की हमरा लोकनि इएह वा एही तरह करैत रहब, यह एकटा बड उचित कथा एहिठाम नहि लागि रहल अछि। एकटा नेन्हा पैघ भऽ सकैत अछि, अर्थात ओ अपन बातक एहि तरह आत्मिक स्तर पर आ एना कहियो कि आत्मिक पराकाष्ठा पर लऽ जा सकैत छथि। अहाँक आत्मिक स्तर बा अहाँक आत्मिक पराकाष्ठा कतेक दूर धरि अखन पहुँचल अछि, एहि बातक विश्लेषणात्मक अध्ययन अहाँ स्वयंमे करैत रहू। जँ अहाँ एहि बातक विश्लेषण करैत रहबै तहने अहाँ एहि बातक नीक रीतिसँ बुझि कऽ आगू बढ़ि सकलहुँ हेँ। हम अहाँके दूध पियलहुँ हेँ, अन्न नहि खुएने छी, किएक तऽ अहाँ तकरा नहि पचा सकैत छी वा पचा सकलहुँ हेँ। सच पुछियौक तऽ अहाँ एखनो नहि पचा सकैत छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 2 पदमे साधु पॉल एहि तरह कहैत छथिन। ओ सब कहैत छथि कि एखनो धरि अहाँ सब ओतेक परिपक्व नहि भेलहुँ हेँ। जँ हम अहाँके अन्न खुऔनाइ आरम्भ कऽ देब तऽ अहाँ सब पचा नहि सकलहुँ हेँ। एकर अर्थ इएह भेलैक कि अखन धरि ओ प्रभुमे नेने छथि आ हुनका सब पराकाष्ठाक दिस वा प्रगाढ़ताक दिस अखन धरि नहि बढ़ल छथि। साधु पॉल एहिठाम एहि तरहक बातक नहि मानि कऽ बाजैत छथि कि सब सीखैक, मुदा ओहि बात लऽ कऽ बाजि रहल छथि कि हुनकामे परिपक्वता आबनि आ विशेष कऽ कऽ मसीहके चिन्हबाके परिपक्वता समस्त मसीह विश्वासीके अन्दरमे उपजैक। आब सवाल अछि जे अपरिपक्व विश्वासीके की पहचान थिक। अहाँ पूछि सकलहुँ हँ कि अविश्वासी के वा अपरिपक्व विश्वासी के की पहचान थिक। अविश्वासी तऽ हुनका हमरा लोकनि नहि बाजि सकैत छी, हुनका अपरिपक्व विश्वासी बाजि सकलहुँ हेँ। आ ई ओ मसीह सब छथि जे एहिठाम हाड़ मांसमे मसीहके खोजैत छथि। देखियौ, इएह अछि हुनक एकटा पहचान जे एहिठाम बतायल गेल अछि। आ ई सब ओ मसीही थिकाह जे सब हाड़ माउसमे प्रभु यीशु मसीहके खोजैत छथि, किएक तऽ अहाँ अखन धरि दैहिक थिकहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम एहि तरह बाजैत छथि, किएक तऽ अहाँ सब अखन धरि दैहिक थिकहुँ हेँ। जहन अहाँमे डाह आर झगड़ा अछि तऽ की अहाँ दैहिक नहि थिकहुँ? की अहाँ मनुखक रीति पर नहि चलि रहलहुँ हेँ? साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि कि अखन धरि अहाँ सब अपरिपक्व छी, अखन धरि अहाँ सब प्रभुमे नेन्हे छी। हमर श्रोता मित्र, एहिठाम जे नेन्हा शब्द आयल अछि ओ अपरिपक्वताक दिस परिलक्षित करैत अछि। कतौ कतौ ई शब्द महान प्यारक दिस लऽ जाइत अछि। ओहि तरहे बातक अहाँ एहिठाम नहि बुझबैक। अपरिपक्व मसीह ओ नहि छथि जे दोसराक ऊपर आश्रित रहैत छथि, मुदा ई ओ नहि थिकाह जे कलिसियामे अनुचित बातक प्रचार लोकक लग करैत छथि। मुदा ई तऽ एहि तरहक लोक छथि जे अपरिपक्व मसीहीक दिस देखैत छथि, अर्थात हुनका लग जँ परिपक्व मसीह आबैत छनि तऽ हुनका ऊपर विश्वास नहि करैत छथि। ई हुनक दोसर पहचान छनि। एहि तरहक मसीहीक अहाँ ओतौ पाबि सकलहुँ हँ जतऽ अहाँ विभाजनक देखैत छी, आ एहि कारणे अहाँक मध्यमे विभाजन भऽ गेल अछि। साधु पॉल अपन पातीक माध्यमसँ कुरेन्थक कलिसियाके बातक सिखा रहल छथिन। एहि तरहक प्रवाह अखन चलि रहल अछि। ई अस्वस्थताक भेलाक कारणे कलिसियामे उन्नति नहि होइत अछि। एहि तरहक वातावरण बनलाक बाद विभाजन, ईर्ष्या, घृणा, झगड़ा, आपसी कलह आ देश आपसमे भऽ जाइत अछि, वा एना कहियो तरह तरहक बात आपसमे पैदा भऽ जाइत अछि। जहन अहाँक बीचमे अखनो धरि द्वेष अछि, ईर्ष्या अछि, डाह अछि, तेकर मतलब इएह भेलै कि अखन धरि अहाँ परिपक्व विश्वासीक रूपमे उभरि कऽ नहि एलहुँ हेँ। अहाँक विश्वास एखनो बड्ड कमजोर अछि। तहन अहाँक हम एकटा कमजोर विश्वासीक संज्ञा सेहो दऽ सकैत छी। एहि तरहक बातक सीख सकलहुँ हेँ आ तकरा अपना जिनगीसँ हटा सेहो सकलहुँ हेँ। अहाँ सांसारिक बातसँ परहेज नहि करब, मुदा एहिके बादो अहाँ संसारमे रहैत छी। एहिठाम परमेश्वर ई नहि कहैत छथि कि अहाँ संसारमे नहि रहू। हमरा सभक जहन जन्म एहि संसारमे भेल अछि तहन हमरा सभक एहि संसारमे रहबाक अछि, मुदा एहि ठाम रहि कऽ जतेक लोक प्रभु यीशु मसीहमे अबैया छथि हुनका अनबाक प्रयास करबाक अछि। इएह परिपक्व विश्वासीक दिस बढ़ै बलाके संज्ञा अहाँ दऽ सकैत छी वा पहचान बता सकैत छी वा वएह मसीह कहा सकैत छथि। जँ अहाँ अपन विश्वासमे कमजोर छी, साधु पालक सुनियोगे। जहन एक गोटे कहैत छथि हम पौलुसक थिकहुँ हेँ आ दोसर गोटे कहैत छथि हम अपौलुसक थिकहुँ हेँ, तऽ की अहाँ मनुख नहि थिकहुँ? अपौलुस की छथि और पौलुस की अछि? मात्र परमेश्वरक सेवक जिनका द्वारा अहाँ विश्वास कयलहुँ हेँ, जेना प्रभु प्रत्येकके देने छथि। एहिठाम साधु पॉल 4 पदमे आ 5 पदमे बता रहल छथि कि अहाँ सब एहि द्वारा आपसमे किएक झगड़ा कऽ रहलहुँ हेँ कि हम अपौलुसक थिकहुँ हेँ आ केओ कहैत छी कि हम पौलुसक थिकहुँ हेँ। की अहाँ एहि बातक नहि बुझैत छी वा हम नहि बुझैत छी? मुदा कुरेन्थक कलिसिया एहि बातक नहि बुझैत छलाह। साधु पॉल हुनका बता रहल छथि कि अहाँ किएक आपसमे झगड़ा कऽ रहलहुँ हेँ? कि अहाँ सब जे बपतिस्मा लेलहुँ हेँ, कि प्रभु यीशु मसीहक बपतिस्मा लेलहुँ हेँ बा पौलुसक बा अपौलुसक लेलहुँ हेँ? एहिठाम विश्वासक दिस पारिलक्षिता भऽ रहल अछि, किएक तऽ जहन हमरा सभक लग ज्ञान कमी रहैत अछि, मुदा जहन हमरा सब ज्ञानक कमीके दिस बढ़ैत छी तहन हमरा सभक मनमे ईर्ष्या, घृणा, क्रोध आबैत अछि। साधु पॉल कहैत छथि कि जँ अहाँ अखन धरि क्रोध करऽवला मनुख छी तऽ अहाँक शिक्षा व्यर्थ अछि। सांसारिक ज्ञानमे एहि बातक कमी हम लोकक संगमे देखलहुँ हेँ। बहुत पैघ पैघ विद्वानोके अहाँ देखने होबै, हुनका लग खूब तामस छनि। कारण की थिक? हुनका लग परमेश्वरक ज्ञान नहि छनि आ ओ सांसारिक ज्ञानसँ भरल छथि, जे ज्ञान मनुखके एहि संसारक बना दैत अछि आ हुनका परमेश्वरसँ फरक कऽ दैत अछि। हम गाछक लगेलहुँ हेँ, अपौलुसक तकरा सिंचलखिन, मुदा परमेश्वर ओहि गाछक बढ़ौलखिन। पहिल कुरिन्थियोक पोथीमे एहि बातक साधु पॉल एहिठाम छठम पदमे बाजि रहल छथिन। ओ कहैत छथि कि हम गाछक लगेलहुँ हेँ आ अपोलुस तकरा सिंचलखिन, मुदा परमेश्वर ओहि गाछक बढ़ौलखिन। पौलुस कहैत छथि, हमरा अर्थात हम दुनू परमेश्वरक सेवक थिकहुँ हेँ। पौलुस ओ छथि जे सेवक छलाह आ ओ नाशमे जायवला लोकक बचेबाक लेल प्रभुक लगमे जाकऽ गिड़गिड़ाबैत छलखिन। आ अपोलो सेहो असगरे छलाह, मुदा अपोलो सेहो इएह काजक करैत रहथिन आ प्रवचन दिअवला ओ छलाह। पवित्र पोथीक विद्वान सब कहैत छथि कि अपोलोस बड नीक प्रवक्ता छलाह, बड नीक प्रवचन दिअवला एकटा मनुख छलाह जे प्रभु यीशु मसीहक लेल स्वयंके ठाढ़ कयने रहथि। विश्वासीके संख्याके ओ बढ़ाबैत छलाह, मुदा ओ दोनो परमेश्वरेके काज करैत छलखिन। तहन अहाँ देख सकैत छी कि अहाँ किएक आपसमे लड़ाइ झगड़ा कऽ रहलहुँ हेँ। दुनूके काज तऽ एके थिक, मुदा काज अलग अलग रीतिसँ कयल जा रहल अछि। तैँ नहि तऽ लागब आ नहि लगायत आ किछु अछि, आ नहि ओ सब बातक अपना मनमे आनब जे परमेश्वरक दिससँ नहि थिक। मुदा परमेश्वरे सब किछु छथि जे बढ़ाबैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल बाजि रहल छथि कि मनुखके आर दोसर केओ नहि बढ़ा सकैत छथि, ई परमेश्वरे थिकाह जे मनुखके बढ़ाबैत छथि। आब प्रश्न उठि रहल अछि जे प्रवचनकर्ता के थिकाह से नहि अछि, मुदा प्रश्न अछि जे परमेश्वर हुनक उपयोग कऽ रहल छथि कि नहि। आ जँ परमेश्वर हुनक उपयोग कऽ रहल छथि तहन श्रेय परमेश्वरक ऊपर जेबाक चाही। तें परमेश्वर महिमा आ बड़ाई के पात्र छथि। मान लियौ केओ खूब नीक प्रवचनकर्ता छथि, खूब ज्ञानसँ प्रवचन दैत छथि, मुदा जँ हुनक प्रवचनसँ केकरो कोनो लाभ नहि भऽ रहल छनि, कलिसियाके लाभ नहि भऽ रहल छनि, तहन हुनक प्रवचनसँ की फायदा? अर्थात हुनक प्रवचनक प्रभु पसन्द नहि कयलथि। एहि दुआरे नहि कयलथि किएक तऽ ओ परमेश्वरक वचनक लऽ कऽ प्रवचन नहि करैत छथि। एहिठाम जे बातक लगावल गेल अछि, अर्थात लगाबेवला आर पटाबेवला दुनू एके थिकाह, मुदा प्रत्येक मनुख अपन मेहनतक अनुकूल अपन मजदूरीके प्राप्त करताह। एहि बातक एहिठाम साधु पॉल 8 पदमे कहैत छथि। ओ बाजि रहल छथिन कि लगाबेवला आर पटाबेवला दुनू एके थिकाह, मुदा प्रत्येक मनुख अपन मेहनतक अनुकूल अपन मजदूरीके प्राप्त करताह। हमर श्रोता मित्र, जे जतेक प्रेम प्रभुसँ करताह हुनका ओतबे बात हुनकासँ भेटतनि, आर दोसर बात हुनका नहि भेटतनि। एहिठाम साधु पॉल ओहि बातक स्पष्टीकरण दऽ रहल छथिन। एहि बातक पहचान हमरा सभक करबाक अछि जे परमेश्वर बहुत लोकक उपयोग कऽ रहल छथि। भऽ सकैछ जे ओ सबके एहि तरह बता रहल छथि। साधु पॉल एहिठाम बता रहल छथिन कि अहाँके बीचमे झगड़ा एहि द्वारा भऽ रहल अछि किएक तऽ अहाँ तऽ अखन धरि अपरिपक्व छी आ परमेश्वरक वचनामे लागल नहि रहैत छी। तैँ अहाँक बीचमे जे गाछ लागल अछि ओ अखन धरि फल दिअवला नहि थिक। अर्थात अखन धरि अहाँक लगावल गाछ आ गाछी दोनो अपरिपक्वेक दशामे थिक। एहिठाम हमरा लोकनि एहि प्रकारक लोकक देखैत छी जे अपरिपक्व विश्वासी छथि। हुनका हमरा लोकनि कतऽ राखबै, कोन श्रेणीमे राखबै, से एकटा बड्ड पैघ प्रश्न उठि कऽ सन्मुखमे ठाढ़ भऽ जाइत अछि। हमरा सब कतऽ ठाढ़ छी, अहाँ कतऽ ठाढ़ थिकहुँ हेँ, एहि बातक विश्लेषण अहाँ स्वयं परमेश्वरक वचनसँ करू। हमरा सब परमेश्वरक सहकर्मी थिकहुँ हेँ, अहाँ परमेश्वरक खेती आ परमेश्वरक रचना थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक लेल काज कऽ रहल छथि ओ सब गोटे आपसमे सहकर्मी छथि आ हमरा सब परमेश्वरक रचना आ हुनक खेती थिकहुँ हेँ। परमेश्वरक ओहि अनुग्रहक अनुसार जे हमरा देवल गेल अछि, हम बुद्धिमान राजमिस्त्रीक जकाँ नेब देलहुँ हेँ आर दोसर ओहि पर रद्दा राखैत अछि, मुदा सब केओ चौकस रहैक जे ओ एहि पर कहने रहूँ राखैत अछि। एहिठाम जे ओहि पर रद्दा राखैत अछि हुनका बताओल गेल छनि कि अहाँ चौकन्ना रहब कि अहाँ एम्हर ओम्हर रद्दाके नहि राखियौक। एहि बातक अहाँ नवम पदमे आ दसम पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि ते बातक अहाँ सत्यापन एखनो कऽ सकलहुँ हेँ। नेब तऽ 1900 बरखक पहिनहिए राखल गेल रहैक, अर्थात 2000 बरख आब भऽ गेलैक नेब राखला, मुदा अखन धरि बहुत केओ एहि संसारमे छथि जे ओहि नेब पर विश्वास नहि करैत छथि। नेब तऽ प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहि संसारमे राखि देलखिन, मुदा अखन धरि मनुख जाति ओहि बातक ऊपर विश्वास नहि करैत छथि। बहुत कम लोक छथि जे एहि बातक ऊपर विश्वास करबाक लेल तैयार होइत छथि, किएक तऽ शैतान हुनका जिंदगीमे काज कऽ रहल छनि। आ सबसँ मुश्किल गप तऽ इएह थिक कि मनुख जाति शैतानक काज करबाक लेल स्वयं अवसर दऽ रहल छथि। आ एहि नेब पर हमरा लोकनि बढ़ा सकैत छी, कारण अछि हमरा सब प्रभुक दिससँ नियुक्त कयल गेल हुनक धियापुता खेकहुँ हेँ। नेब तऽ प्रभु यीशु मसीह थिकाह आ परमेश्वरक सुसमाचार प्रचार करबाक आवश्यकता अछि, जे मात्र एहन एकटा साधन अछि जे परमेश्वरक वाचाके जानैत छथि। आब जे केओ परमेश्वरक वाचाके जानैत छथि कि मनुख जातिक लेल हुनक की वाचा छनि, वएह आदमी परमेश्वरक संगे रहि सकैत छथि आ ओ एहि नेवा पर छोड़ि कऽ जे देवल गेल अछि आ जे यीशु मसीह थिकाह आ दोसर नेव नहि दऽ सकैत अछि। पहिल कुरिन्थीक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 11 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ कि अहाँ हुनक नेप पर मुकाम बना रहलहुँ हेँ। आ वएह सबसँ पैघ प्रश्न अछि आ यैह सबसँ बेसी नीक उत्तर सेहो थिक कि जे केओ ओहि नेव पर मुकाम बना रहल छथि ओ प्रभुके आबयके बाट जोहि रहल छथि। ई विश्वासीके सबसँ पैघ चिन्ह अछि कि एहन विश्वासी जे प्रभु यीशु मसीहके दोसर आगमनक लेल प्रतीक्षा कऽ रहल छथि हुनका सबसँ बेसी नीक विश्वासीक संज्ञा देवल जेतनि, कारण कि हुनक विश्वास छनि कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छथि। मुदा प्रभुमे अयलाक बादो अहाँके किछु करबाक अछि, किएक तऽ अहाँ प्रभुक लोक थिकहुँ हेँ बा अहाँ प्रभुक लोक बनि गेलहुँ हेँ। तहन सोझ गप होइत अछि, आब अहाँ प्रभुक लोक बनि गेल छी आ प्रभुक जे गाछी थिक तकरामे अहूँ अपन काज लगाउ आ हुनकामे तरह तरहक गाछक आनि कऽ लगाबियौक जाहिसँ प्रभुक गाछी बढ़ैक। जतऽ प्रभुक काज अहाँ कऽ रहलहुँ हेँ खूब अच्छाई के साथ, खूब दृढ़ता के साथ, खूब हिम्मत के साथ आ खूब परमेश्वरक प्रेमसँ भरि कऽ एहि काजक अहाँ करैत रहू। जँ केओ एहि नेप पर सोना चानी, बहुमूल्य पाथर, काठ, घास वा फूसक रक्षा राखैक तऽ ओ हरेक लोकक काज प्रकट भऽ जेतैक, किएक तऽ ओ दिन आर ओ बातक कोनो एहन लोक नहि छथि जे लुका कऽ राखि सकैत छथि वा ओहि बातक प्रकट नहि कयल जेतैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आगि ओहि लोकक प्रतीकक विषयमे बता रहल छथि जे लोक परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ होयबाक लेल बाध्य भऽ जेताह। जँ हमरा सब नीक रीतिसँ परमेश्वरक काज नहि करब तऽ हमरो सभक यैह बात हुनका सभक सन्मुखमे करऽ पड़तैक। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 13 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी वा सत्यापित कऽ सकैत छी। साधु पौल एहिठाम बाजि रहल छथि जे अहाँ ओहि नेप पर काज कऽ रहल छँ वा काज कऽ रहल छी जा नेवा पर अहाँ मसीहके देखैत छी आर दोसर गोटेके नहि देखैत छी, तऽ एकर मतलब इएह भेलै कि अहाँके विश्वास परिपक्वताके दिस बढ़ि रहल अछि आ जेकर काज ओहि पर बनल रहतैक आ ओ स्थिर रहतैक ओ मजदूरी जरूर पौताह। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि 14 पदमे देखैत छी। अर्थात आजुक अध्ययनक समाप्त करैसँ पहिने हम इएह बात तऽ कहब कि जहन हमरा सभक नेव उचित जगह पर नहि पड़ल अछि, एहि कारणे हमरा सभक मध्यमे झगड़ा झंझट अछि, मुदा हमरा सभक अपन नेव पर मुकान बनेबाक अछि। हमरा सभक नेव थिकाह प्रभु यीशु मसीह। विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैत घड़ी अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।